अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी शुक्र दिन थप 6653 गोटे में कोरोना पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। नेपाल में शुक्र दिन थप 6653 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 14,182 पीसीआर परीक्षण के क्रम में 4624 आ 6631 एंटीजन परीक्षण के क्रम में 2029 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 5,81,560 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 101 गोटे के मृत्यु भेल अछि। हाल धरि नेपाल में 7,731 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। तहिना थप 8,663 गोटे कोरोना मुक्त भेल छथि। हाल धरि नेपाल में 4,76,130 गोटे संक्रमित निक भेल अछि। हाल नेपाल में 97,699 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 755 गोटे क्वारेंटाइन में छथि। हाल धरि नेपाल में 31,21,120 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौने अछि। बीतल 24 घंटा में धनुषा में 132 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। जिला प्रशासन कार्यालय धनुषा उपलब्ध करौने तथ्यांक अनुसार शुक्र दिन 132 गोटे थपायल संगे जिला में सक्रिय संक्रमित के संख्या 1566 पहुंचल अछि। तहिना बीतल 24 घंटा में जिला भरि में 127 गोटे संक्रमण मुक्त भेल छथि। तहिना बीतल 24 घंटा में धनुषा जिला में कोरोना संक्रमण से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल सब में हंसपुर नगरपालिका 7 नौवाखोर रहनिहार 45 वर्षक 1 गोटे पुरुष आ धनुषाधाम नगरपालिका वार्ड नंबर 7 पर्वता रहनिहार 60 वर्षक 1 गोटे महिला रहल छथि। मृतक दुनू गोटे में 1 गोटे के राम जानकी अस्पताल आ दोसर 1 गोटे के जानकी मेडिकल कॉलेज में इलाज के क्रम में मृत्यु भेल अछि। धनुषा में संक्रमित मध्य 1435 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि त 86 गोटे सामान्य इलाज कराबि रहल छथि। तहिना आईसीयू में इलाजरत संक्रमित के संख्या 41 रहल अछि त वेंटिलेटर में इलाजरत रहल सभक संख्या 4 रहल अछि। धनुषा में आजुक दिन धरि कोरोना संक्रमण से मृत्यु भेल सभक संख्या 85 रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली एमाले नेता रघुवीर महासेठ के उप प्रधानमंत्री सहित परराष्ट्र मंत्रालय के जिम्मेवारी देवा लागल छथि। जसपा महंत ठाकुर पक्ष संघ के नया सहमति पश्चात आइ मंत्री परिषद पुनर्गठन कर लागल प्रधानमंत्री ओली महासेठ के उप प्रधान सहित परराष्ट्र मंत्रालय के जिम्मेवारी देवा लागल छनि। एहि संगे उप प्रधानमंत्री ईश्वर पोखरेल बहरात, हुनका संगे परराष्ट्र मंत्री प्रदीप कुमार गेवाली सेहो बाहर हैत। तहिना अर्थमंत्री विष्णु प्रसाद पौडेल के सेहो उप प्रधानमंत्री के जिम्मेवारी देवा लागल प्रधानमंत्री स्रोत जानकारी देने अछि। जनता समाजवादी पार्टी के महंत ठाकुर समूह सरकार में जाय लगलाक बाद प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अधिकांश मंत्री सबके विदा केने छथि। जसपा से 8 मंत्री आ 2 राज्य मंत्री थपवाक भेलाक बाद ओली एमाले से मंत्री बनल बहुत गोटे के विदा करबाक निर्णय लेने छथि। ओली नेतृत्व के सरकार में एमाले से विष्णु पौडेल, कृष्ण गोपाल श्रेष्ठ, लीलानाथ श्रेष्ठ आ बसंत निम्बांग मात्रे निरंतरता पौता। एम्हर लालबाबू पंडित आ रघुवीर महासेठ सहितक नेता सब फेर मंत्री होबय लागल छथि। प्रधानमंत्री ओली नेतृत्व के सरकार से विदा होबय सब में उप प्रधानमंत्री ईश्वर पोखरेल, परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली, महिला बाल बालिका मंत्री जूली कुमारी महतो, वन मंत्री प्रेमाले, कृषि मंत्री आ भूमि व्यवस्था तथा सहकारी मंत्री डाक्टर शिव माया तुम्बा हाम्फे, पर्यटन मंत्री भानुभक्त ढकाल, स्वास्थ्य मंत्री हृदय त्रिपाठी सहित विदा भेल छथि। जसपा 8 मंत्रालय लऽ कऽ सरकार में जेबाक पक्का भेलाक बाद ओली अपन पार्टीक अधिकांश मंत्री के विदा देने छथि। जसपा शहरी विकास, ऊर्जा, खानेपानी, भूमि व्यवस्था, श्रम, युवा तथा खेलकूद, महिला बाल बालिका आ वन मंत्रालय लऽ चुकल अछि। ओली गृह मंत्री में विष्णु पौडेल के पठाबऽ सकबाक संभावना अछि। काठमांडू के न्यू रोड से 15 गोटे जुआड़ी पकड़ायल अछि। जुआ खाल से 13,43,000 नगद बराबर बरामद कयल गेल महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू प्रवक्ता रमेश बस्नेत जानकारी देने छनि। पकड़ायल पड़ल में नरदेवी घर भऽ कऽ पंचनारायण महर्जन आ सीता पायला घर भेल कुमार लामिछाने सहित 15 गोटे रहल अछि। ओकरा सबके महानगरीय प्रहरी वित्त जनसेवा के हिरासत में राखल गेल अछि। सरकार कोरोना संक्रमित धियापुता सबके इलाज के लेल 20% बेड छुट्याबऽ अस्पताल सबके निर्देशन देने अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के गुणस्तर मापन तथा नियमन महाशाखा के प्रमुख डाक्टर मदन कुमार उपाध्याय शुक्रदिन विज्ञप्ति जारी क अपन स्वीकृत शैया के कमती में 20% शैया कोविड-19 संक्रमित बाल बालिका के इलाज में प्रयोग होबय जकाँ तैयारी अवस्था में राख अस्पताल सबके आग्रह केने छथि। कोरोना महामारी के पहिल आ दोसर लहर में प्रौढ़ आ युवा बेसी संक्रमित भेलासँ नियंत्रण के तैयारी सेहो प्रौढ़ आ युवा लक्षित मात्रे भेल कहैत मंत्रालय आब तेसर चारिम लहर में धियापुता सब बेसी संक्रमित होबय सकबाक उपाध्याय बतौलनि। मंत्रालय वैकल्पिक प्राणवायु के रूप में रहल ऑक्सीजन के व्यवस्थापन कर समेत अस्पताल के निर्देशन देने अछि। कोविड-19 के पहिल लहर नियंत्रण उन्मुख होइत गेल अवस्था में पुनः दोसर लहर स्वास्थ्य क्षेत्र के अस्त व्यस्त बनौने कहैत मंत्रालय सबके मेहनत के अवस्था अखन मेहनत से अवस्था अखन काबू भीतर रहल बतौने छथि। कर्णाली प्रदेश सभा के बजट अधिवेशन जेठ 24 से शुरू हैत। प्रदेश प्रमुख गोविंद प्रसाद कलौनी आठम महाअधिवेशन के बैसार जेठ 24 गते बेरिया 2 बजे के लेल आह्वान केने छथि। नेपाल के संविधान के धारा 183(1) बमोजिम अधिवेशन आह्वान कयल गेल प्रदेश प्रमुख के कार्यालय प्रवक्ता भीमराज थानी जानकारी देलनि। थानी शुक्रदिन प्रेस विज्ञप्ति जारी करैत एहन बतौलनि। संविधान प्रदेश सरकार अखाड़ 1 गते बजेट नीति तथा कार्यक्रम आनय पड़बाक प्रावधान रहल अछि। एहिसँ पहिने बृहस्पति दिन बैसल प्रदेश के सर्वदलीय बैसार से अधिवेशन बजेबाक प्रदेश सरकार के अनुरोध करबाक निर्णय केने छल। ओहिके एक दिन बाद अधिवेशन के मिति तोकल गेल। एम्हर नेपाली कांग्रेस कर्णाली सरकार में 2 मंत्रालय सहित जेबाक तैयारी में अछि। सरकार आ पत्रकार के लेल सेहो जांच लेबाक व्यवस्था करऽ लागल अछि। सरकारक प्रवक्ता एवं संचार तथा सूचना प्रविधि मंत्री पार्वत गुरुङ एहि बारे में जानकारी देने छनि। मंत्री गुरुङ आ पत्रकार के लेल सेहो जांच लेबाक व्यवस्था कयल जेबाक बतौलनि। ओ आम संचार प्रशिक्षण प्रतिष्ठान गठन आदेश स्वीकृतिक लेल संचार मंत्रालय अर्थ मंत्रालय में पठौने सेहो जानकारी देने छनि। अर्थ बजट के गारंटी केने अवस्था में ई प्रतिष्ठान गठन गति लेत। ओ कहलनि पत्रकार के जांच लेबाक आम संचार प्रशिक्षण प्रतिष्ठान गठन आदेश स्वीकृतिक लेल संचार मंत्रालय से अर्थ मंत्रालय में पठाबि चुकल अछि। आब पत्रकार के सेहो जांच देबय पड़त। गुरुङ निजामती कर्मचारी सब सेहो उच्च तह में पहुँच स्टाफ कॉलेज करऽ पड़ल दृष्टांत सुनौलथि। ओ कहलनि सचिव सचिव होबऽ स्टाफ कॉलेज कर पड़बाक अनिवार्य व्यवस्था अछि। पत्रकार के कारण कखनो काल देश के माथ झुकब अवस्था एला से आब जांच लेब। पत्रकार के हक में ई योजना गेम चेंजर अछि। कोरोना संक्रमण से एक गोटे न्यायाधीश के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में झापा के मेची नगर 10 लालपानी घर भ जिला अदालत दाधिंग में कार्यरत 55 वर्षक न्यायाधीश देवेंद्र पौडेल रहल छथि। हुनक ललितपुर स्थित स्टार अस्पताल में इलाज के क्रम में शुक्रदिन भिनसर मृत्यु भेल अछि। कोरोना से संक्रमित पौडेल के वेंटिलेटर में राखि कऽ इलाज भऽ रहल छल। पौडेल विगत 2 वर्ष से दादिंग में कार्यरत छलथि। पछिला समय काठमांडू में ओ रहैत आयल छलथि। नेकपा माओवादी केन्द्रक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सामंती राज्य व्यवस्था विरुद्ध के बलिदानी पूर्ण संघर्ष प्राप्त उपलब्धि एखन गुमैत जेबाक खतरा पैदा भेल बतौलनि। जाति भेदभाव तथा छुआछूत उन्मूलन राष्ट्रीय दिवस के अवसर में शुभकामना दैत अध्यक्ष प्रचण्ड अग्रगामी शक्ति सबके बीच में एकताबद्ध पहल कदमी के आवश्यकता में जोर देने छनि। ओ कहलनि जातीय छुआछूत भेदभाव हिंसा संबंधी संविधान आ कानून में भेल व्यवस्था प्रभावकारी कार्यान्वयन कर राज्य संयंत्र के निर्देशित करबाक जातीय हिंसा छुआछूत विरुद्ध जनचेतना लगायत के कार्यक्रम संचालन करऽ पड़त। स्थानीय तह धरि निगरानी संयंत्र बनाकऽ जातीय भेदभाव अंत के लेल जुटऽ हम सबके आग्रह करै छी। ललितपुर महानगरपालिका कोरोना प्रभावित व्यक्ति सबके आर्थिक सहयोग करबाक घोषणा केने अछि। शुक्रदिन ललितपुर में पत्रकार सम्मेलन करैत महानगर अस्पताल भर्ना भऽ कऽ कोरोना संक्रमण मुक्त भेल व्यक्ति के 25,000 आर्थिक सहयोग करबाक घोषणा केने अछि। तहिना आईसीयू आ वेंटिलेटर में रहि इलाज कऽ कऽ नीक भेल सबके 50,000 प्रदान कयल जेबाक महानगर के प्रमुख चिरी बाबू महर्जन जानकारी देने छनि। कोरोना के दोसर महामारी शुरू भेलाक बाद कोरोना संक्रमित जान गुमाबऽ पड़ल व्यक्तिक परिवार के 1 लाख रुपया सहयोग प्रदान करबाक निर्णय भेल बतौलनि। उक्त सहयोग महानगर भीतर के स्थायी बसोबास केने नागरिक के प्रदान कयल जेबाक महाजन जानकारी देलनि। तहिना महानगर प्रत्येक वार्ड में पीसीआर आ एंटीजन परीक्षण के व्यवस्था केने तथा विभिन्न स्थान में आइसोलेशन सेहो संचालन में आनल गेल महानगर जनौनी अछि। नागरिक के स्वास्थ्य आ सुरक्षा एखन के आवश्यकता ओहि के बाद मात्रे विकास प्राथमिकता कई उद्देश्य के संग महानगर कोरोना नियंत्रण आ इलाज के लेल केंद्रित भऽ कऽ काज केने प्रमुख महर्जन बतौने छनि। प्रदान गर्ने निर्णय गरेको छ। त्यसै गरी आइसियु तथा भेन्टिलेटरमा रही उपचार गरेर निको हुनुभएकालाई जनहित 50,000 र अस्पताल भर्ना भएर कोभिड जितेकाहरू प्रत्येकलाई 25,000 प्रदान गरिनेछ। यो महामारी नियन्त्रणका लागि कुनै एक संस्थाको प्रयास मात्रै पर्याप्त हुँदैन। प्रत्येक नागरिकको बानी। महर्जन निषेधाज्ञाक कारण समस्या में पड़ल नागरिक के सहयोग में सेहो महानगर जुटल उल्लेख केलथि। ओ कोरोना नियंत्रण के लेल सरकार जारी केने मापदंड पालना कर सेहो आग्रह केने छथि। काठमाडौँ उपत्यका में शुक्रदिन सँ 10 दिन के लेल थप कयल गेल अछि निषेधाज्ञा। निषेधाज्ञा के कारण सुरक्षाकर्मी, स्वास्थ्यकर्मी, एम्बुलेंस आ जिला प्रशासन कार्यालय से अनुमति लेने अत्यावश्यक सेवाक सवारी साधन मात्रे संचालन भऽ रहल ट्रैफिक महाशाखा जनौने अछि। मुदा कार्यालय समय में सवारी चाप किछु बढ़ल देखल गेल अछि। निषेधाज्ञा लागू कराबऽ मुख्य सड़क आ चौक सब में सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल अछि। प्रहरी अत्यावश्यक सेवाक बाहेक अन्य सवारी के रोकि कऽ होल्डिंग सेंटर में रखने अछि। निषेधाज्ञा कार्यान्वयन कराबऽ के लेल प्रहरी काठमाडौँक विभिन्न स्थान में चेकिंग करैत आयल अछि। शुक्रदिन से शुरू भेल निषेधाज्ञा में सरकार भिनसर के समय में किराना दुकान, वर्कशॉप, निर्माण कार्य लगायत खोलऽ देबाक निर्णय केने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।